जा आब कथी सब ओरियलियै तऽ अथी चाउर ताउर कहाँ अछि फल उल कहाँ अछि चाउर तऽ देलहुँ कहाँ ये देलियै रुकू, चाउर? दै छी जा एते दिन से पूजा करबै छी अहाँ सब कुछ तैयारी नहि केलियै हमरा एके जगह छै यौ 17 की देबै अथी लाउ ने चाउर ताउर दियौ ने जा अहाँ तऽ अनारी ठाकुर जकाँ करै छी आउ ल ल ल दियौ हमरा कएटा जजमाइन अछि तऽ एके जगह कहीं पूजा हेतै हमरा लाउ जल्दी लाउ और जजमान सुनै छी कि सत्यनारायण के पूजा रखलहुँ आ कनिया व्रत रखने छलै जे हमर पति औते बाहर से तऽ सत्यनारायण के पूजा करेबै हैया देलहुँ अच्छा जी जी ठीक छै चलू आब लियौ अपने कुश लिअ तऽ लियौ उंगरी में लियौ कुश हाँ ओम जल पवित्राय भ्यो नमः चलू आब अहाँ फूल लिअ ओम पुष्पाय पुष्पाय भ्यो नमः भ्यो नमः तेंगे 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 हाँ आप कहियो एक एक अंगूठा में अंगूठा टेक आप कन्या के कहियो अंगूठिया नहीं करेला कन्या के अंगूठा कहियो नहीं करेला अयो पंडित जी कोन मंत्र पढ़ै छियै यौ अरे भाभी कलयुग के पूजा छै उ जमाना रहे जे बुढ़वा सब पूजा करबे आब जवन का पूजा करे छै आब दुनू कन्या कन्या अहाँ अंगूठा में अरे अंगूठा दुनू चेकियो पैर में पैर सटाउ हाँ आब भेल चलू आब हटाओ अहाँ हाँ चलू लिअ फूल फूल लिअ ओम ओम पवित्रो वा पवित्रो वा पुष्प पुष्पम ओम ओम तेंगे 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 हाँ आब कहियो दू दू आ कनिया के नाक पकड़ के छू कनिया के नाक पकड़ियो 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 हाँ आब भेल आब छोड़ियो हाँ चलो आब लिअ अक्षत हाँ कहियो ओम ओम भ्यो नमः भ्यो नमः तेंगे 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 हाँ लिअ कहियो ले जौ लिअ जौ लिअ जौ जौ हाँ, तिल लिअ आ बामा हाथे पाछू में खोसि लिअ बामा हाथे पाछू में खोसि लिअ खोसियो हाँ अच्छा यौ पंडित जी ई कोन मंत्र पढ़लियै यौ जा से आइ तक अहाँ पूजा हमरा से नहि करलियै हमरा से पूजा नहि आइ तक करलियै करौलियै तऽ ई मंत्र तऽ नहि सुनै छलियै यौ ई पंडित जी केहन पंडित जी आनलियै कतऽ है घर दुआर हिनकर ये फुलचनमा ने हमरो हँ। पंडित जी गड़बड़ बुझाइ छथि ई तऽ मंत्र पढ़ै छथिन केना ने केना ई टेंगे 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 कहै छथिन तऽ टेंगे हिनका टेंगे मंत्र पुछतिही ना तऽ कनि यौ जजमान हँ सरकार अहाँ दुनू आदमी की बतियाइ छियै नहि, हमरा सर। बारे में तऽ नहि कुछ बुझे बजै नहि छियै नहि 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 अहाँ बारेमे नहि किछु बजै छी हम कोनो आपसमे आ नहि जे अगर हमरा पूजा करबै में कोनो अहाँके अगर ई हुए जे नहि नहि, गलत नहि, करबै नहि, छै नहि। तऽ कहू हम हम जाइ छी एक सए एक हजार नहि नहि बाप रे बा अहाँ नहि पंडित जी बिगड़ियौ अहाँके बात नहि बढ़ल छै आओर कहीं दोसर बात हँ बढ़ल तऽ छै। से कहियौ अपना तऽ ए, एहन सुन्दर पंडित जी नहि औता आ दोसर के लेब तऽ अहाँके दुनू अथिये में झगड़ा लगा देता नहि नहि एकटा बात ठाकुर अहाँ कहू एकेटा पूजा करौलियै अपना सब नहीं यौ आँय? आइयो जहिया से हमर बूढ़ा चलि गेलखिन तहिया से तऽ हमही पूजा करबै छियै इएह ठाकुर ओहो बूढ़ भऽ गेलै तऽ आब हमरो सबके मुँह दाढ़ी पाकि गेल तऽ हमरा अगर पूजा करबैमे अहाँके कोनो शक बुझाइया कहू तऽ जी नहीं जी नहीं जी हाँ, तो नहीं तब ने सब अच्छा ने- हइयो हइयो अपने पंडित जी करियो अच्छा, चलो। आगा चलू लिअ जल जल लिअ जल लिअ ओम ओम जल पवित्राय जल पवित्रा तेंगे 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 जी आ आब तऽ आधा पर तऽ चलिए आयल अछि पूजा हाँ हाँ चलू आब आ लिअ दू डूबि लिअ ओम ओम दुर्वाक्षत दुर्वाक्षत तेंगे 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 तीन तीन आ कन्या के बाली छीन कन्या के बाली छीनियो अयो ई विध छै, वेद में देने छै, अहाँ किया दुनू प्राणी एना अहाँके करै जे छियै? पढ़बै छथि से पढ़बै ने यौ। आँय? यौ जजमान। ओ ठाकुर, पंडीजी हमरा तऽ बुझाइ छथि भंगठल जकाँ। अरे हमरा दुनू आदमी एहन नीक कोइ नहि भेटत। नहि नहि, आइ एकटा बात बताइयो, एके गाम में जजमानी करै छियै? ई एरिया में पूरा हमरे जजमानी छै। बूढ़ा हमर छलै तऽ वएह जजमानी करै छलखिन, आ बूढ़ा चलि गेलखिन तऽ अखनी हैया ठाकुर हमरा संगे में रहै छै, पुछियौ। हम नहि जे दुनू कोनो- भाय छियै। हो ठाकुर, कहै छै हरिण गवाही सुगर देलक आ सुगर गवाही हरिण देलक, दुनू मिलके जंगल तऽ गेलक। की अहाँके की कोनो सस्पिशन बुझाइया? अच्छा हेयौ सरकार, करियौ। चलू लिअ। करियौ, करियौ। चलू अक्षत लिअ, कहियौ ओम। ओम। अक्षतराय। अक्षतराय। तेंगे तेंगे। तेंगे तेंगे। कहियो चारि। चारि। कनिया के मैया के दियो दोदारि। जा एना किया चौक गेलियै यौ? यौ पंडित जी, हमरा तऽ सस्पेंशन बुझाइया, अहाँ फेर की सब की कहि दै अयो छी, जे कोनो वेद मंत्र में छै। लिखल छै, कलयुग के वेद ने छै यौ, सतयुग वाला वेद खत्म भऽ गेलै। ओ नया पोथी चललै ई यऽ। नया पोथी छै, नया पोथी से ने हम अहाँके जी पूजा जी करबाबै अच्छा छी। चलियौ चलियौ चलियौ। हाँ, तऽ अहाँ एना चौक किया जाइ छै? अहाँके हमरा कनियो पर कुछ सस्पेशन बुझाइ है। आए दुल्हीन, एकटा बात बताब। कहत ना। ई तोही ने आराधना केने छलक जे हमर पति औते बाहर से तऽ हम सत्यनारायण भगवान के पूजा हाँ करब। हमही तऽ केने तऽ आब छलियै। तोही जे एना करबह तऽ तोहू गाम घर पर तोहर घर वाला नहि रहै छ, तू रहै छ तऽ तोहू तऽ कए बेर पूजा करौने छह। करौने छियै। तऽ से समझबक नहि एना किया? कुमर खत वाला बाबू छलै ने, हिनका तऽ हम पहिले बेर आनलियनि गने। आ तऽ ताहि देखऽ तऽ दुआरे। हँ तऽ बूढ़ा छलै तऽ आब बूढ़ा नहि ने रहलै, बूढ़ा चलि गेलै। की यौ ठाकुर? नहि नहि, सही बात छै। सही बात छै कि नहि? सही बात हँ। आब अगर कोनो हमरा ई तऽ अहाँके गौआ छी ने ठाकुर? छै। हँ हम तऽ जनै छलियै जे हम हुनकर पतरा मे जे पढ़ै छलियै से तऽ नहि छनि, हिनकर देखियौ। पतरा दोसर छनि। नहि हमरा आब तऽ कलयुग वाला पतरा एलै है। हमर हमर पति जे है से हिनका तऽ हम नहि गेलियै गन, हमर पति ललकनि गन हिनका। ओ से वाला भात छलै। हँ। चलू आब लिअ। ये तऽ हमरा अहाँ कनि खोलि कऽ कहितहुँ ने जे फलाना ने चिल्लाँ तऽ छलै। अहाँ जानिते छलियै, अहीं गेलियै ने हुनका दूरा पर। हम किया नहि गेलै, ओ जुअनका छै, अहाँ कहै छियै बुढ़वा छलै। चलू लिअ, लेट नहि करू, हमरा बहुत जजमानी छी। एकटा अहींके पूजा करवला से हमर पेट नहि ने भरतै यौ। अच्छा हैयौ ने तऽ आँय? बढ़बै यौ अपने हमर आगाँ पंडिताइन बढ़ेबै मालूम तहन आबऽ ने। नहि दै छला। हमरा पंडिताइन एहिठाम दूटा आओर जजमान हमर बैठल छै। हमर पंडिताइन ने कहलक कि जल्दी जाउ कनि तुरते कऽ कऽ चलि आउ, तैं हम एलहुँ। चलू लिअ अक्षत लिअ, अक्षत लिअ, कहियौ ओम। ओम। अक्षत्राय। अक्षत्राय। भ्यो नमः। भ्यो नमः। हाँ कहियौ पाँच। पाँच। आ कनिया के अपना हाथ पर नाच। अरे वाह, हाथ पर केना नचतै यौ? या देख- अहाँ विध हुआ देबै कि नहि हुआ देबै? यौ सरकार ठाकुर, अहाँ पहिले नहि बतौने छलियै आँय? जे पंडीजी हमर नया छै, एना एना छै। यौ के पहिले बार हम सुनै छी ये कनिया कहीं हाथ पर नचलै यौ। आइ काल्हि के युग में हाथे पर राखऽ पड़त। ई ठाकुर, आइ से हम कहि देलहुँ जे कतौ अगर पूजा सत्यनारायण भगवान के अहाँ गाँव में है तऽ हमरा पहिले कहि देब। आ ई ई ई मानि लिअ कि हमरा बेज्जत करबै लए आनै छी यौ? हम पढ़बै छियै मंत्र आ ई हम सब किया नहि करतै। देलियै जे हमर जजमान एहन चलू छथिन। चलू चलू, ठीक छै। चलू लिअ फूल लिअ, कहियौ ओम। ओम। फूलबती। फूलबती। तेंगे तेंगे। टेंगे टेंगे। हाँ आब भेल ने अहाँके, कहियौ छः। छः। हम लिअ जो हमर कनिया लिअ तेल। अरे बा यो ठाकुर, बार बार पंडित जी भसियाले छथि यौ। अहाँ जो लिअ, कनिया के हाथ में तेल दियौ ने। तेल? हाँ। तऽ ठाकुरबो करै छै खेल। जा देखियौ ठाकुर खेल नहि करते यौ, ओकरे पर तार मतार छै। अहाँ हम तऽ आबि कऽ सीधे पूजा नहि करबै छै, सबटा तऽ विधि इएह कऽ कऽ रखने रहै छथिन। अच्छा अच्छा, कनिया वाला तिल, हम भेलहुँ जौ। हाँ ई कहियौ जे हम भेलहुँ तिल आ कनिया भऽ गेल जौ, तब कहियौ। चलू लिअ फूल लिअ, कहियौ ओम। ओम। पुष्पाय। पुष्पाय। घी। घी। तेंगे तेंगे। टेंगे टेंगे। हाँ आब ई भऽ गेलै बात नहि, कहियौ सात। सात। हमरा घर में, हमरा घर में कनिया के, कनिया के 9 बेर, 9 बेर नहि हेतनि बास। नहि हेतनि बास। हँ, तेंगे तेंगे। आब देखियौ अरे बा अहाँ जे एना चुप जाइ छै, हमरा कनि ठाकुर अहाँ नहि कुछ पहिले समझा। देखियौ पंडित जी जे कहै छथि से तऽ करबै ने यौ। एना अहाँ चौकबै आँय? लेकिन कह दै छथिन अशुद्ध निकलि जाइ छनि। देखियौ अरे यौ, हुनका पतरा में जे रहतन सएह ने अहाँके कहता। एकटा बात हम बता दिया, पहिले के जे पंडीजी छलखिन ने जी, से उ ज्यादा माल घीचे दुआरे अहाँके हुनकर पतरा कुछ अलग छलैया। जी जी। आ हे हमरा तते जजमानी छै ने, ई हम की माल अपने तऽ जे दक्षिणा दऽ देबै से लऽ कऽ अपने हम चलि जेबै। बुझलियै ने? बाबू हे ई चुप हेयै, ई जे बजै छियै अहाँ से हे बुढ़वा ठाकुर हे कनिया, हम कथी कहै कथी ला बजै छियै? छथिन? जे हुनका पतरा में लिखल छै से पढ़ऽ देथिन। या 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 हमहूँ या कहै देखियौ। छियै। भरि दिन हम सहल छी आ एना बीच में हे तोरा दिमाग नहि छ, केना बजैत रहै छै हे, पंडीजी एना सर? बाजै छी अहाँ, केना बाजै छी? दोसरके करऽ देथिन सामनेमे हुनका। अहाँ हमरा चुपू। सहल छी, हमरा अपने अथी भूखे की नहि होइए आ ई हुनका अच्छा, बदमाशी ठाकुर, करै। पुनः ये हुनका चुपू पतरा लोक। में जे लिखल छै से कहबे हे करता। महादेव, कहै छै तऽ हुनके बात करबै ने, डिस्कस नहि करती। नहि करै छियै। अहाँके बजै शर्मो नहि होइए। रुकू रुकू ठाकुर जी। जजमान तमाकुल खाइ छियै? नहि खाइ छियै? तमाकुल नहि। जा हमरा सबके बीच में जेना कतौ काम करे लए जाइ छियै ने तऽ लंच होइ छै खाना खाइके, तऽ हमरो सबके जे पूजा अखनी कलयुग में करबै छियै ने तऽ हमसब हमरो पर लंच होइ छै। हँ, आब हमहूँ सब जे छै से तमाकुल के लंच करै छियै, बुझि गेलियै? तैं लऽ कऽ कनि 5 मिनट अपने विलम्ब करू। ठाकुर कनि एक बेर दू बेर घसि दियौ तऽ फटाफट ले तऽ तमाकुल कतऽ दियौ, घिसू घिसू घिसू। हँ, तमाकुल में चून देबै कि ना? अरे बा बिना चून के यौ आइयो दालि बनेबै सब्जी बनेबै एहिमे जे नून नहि देबै तऽ कहीं टेस्टगर हेतै या नहि ने हेतै? यौ क्या नहि गेलहुँ अहाँ दुनू गोरे के की बात है? आब देखियौ अनोन खाइ छी कि नोनगर खाइ छी? ए ठाकुर, किया बिरछी है अहाँ सब? कनि खूब के रगड़बै। मतलब अपना सब सहे वाला पंडीजी नहि ने छियै। जा देखियौ किया सब यौ अपना सब पूजा करबबै हम छी सब तऽ सहे वाला नहि छी। हाँ। हम हजाम छी, उ पंडीजी छथि। कनि दियौ जल्दी दियौ रगड़ू। खियाब जथगर सब क्या है ठाकुर, जल्दी करू, दोसरो जजमानी छै, आब एकेटा पर भिड़ल रहबै तऽ नहि हेतै, कनि जल्दी करू। हँ दियौ, लाउ आब झाड़ू झाड़ू हाँ। फटाफट दियौ। हँ लाउ, आब ई देखियौ हमरा सबके टी टाइम भेलै, आब हेतै लंच कनि केलाके बाद। दियौ खेबै पूजा जे करबै से देखियौ अहेरो बा टी टाइम कनिया केहन हे, हेतै यौ? तू खाइ छह तमाकुल? नहि बुढ़वा केहन बात बजै छै, हम अपने सहल छी। पंडीजी लिअ। हिनका सबके तऽ देखै छियनि। यौ अहूँ सब लेबै यौ गुआ समाज? नहि नहि चलू आब जजमान चलू लिअ आब जल लिअ। ओम ओम जल पवित्राय जल पवित्राय तेंगे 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 तेंगे। हाँ यौ आब कहियो हमरा 8। बुझाइया जजमान बता भऽ गेलै छियौ। आब देखियौ ने जजमान के की छै, कहियो 8। 8। आ कन्या के कहियो, कन्या के कन्या के पीठ पर पीठ पर मार 3 लात। मार 3 लात। हाँ आब जाओ कन्या के 3 टा 3 लात मारियो पीठ पर। हाँ आप बैठिए। केहन पंडीजी आनलियै हमरा यहाँ आबि कऽ 2 लात मारै छियै? तऽ अहीं कहलियै या जे पंडीजी जे वेद पढ़ब सएह पढ़ब, तऽ ओहो लिखल छै हुनका पेट में। हँ अहीं कहै छियै, हम जे कहै छलहुँ तऽ कहै छलियै बड़ नीक छथिन, जे जे पढ़ौता सएह ने पढ़बै, तऽ हिनके पढ़ौला ने हमहूँ करब। पंडित अथी जजमान जी चलिए। आइयो ठाकुर अहाँके कोनो फल दैला, ई कोन ई अमेरिका से फल एला कि कतऽ से एला यो सब? अरे आबक फल गाछ में एहने फल फड़ै छै। एकर नाम की छियै? एकर नाम छियै संतोला। संतोला? हाँ। ओ संतोला के एना होइ छै ऊपर में, आ ई जड़ि में होइ छै कथी ई? उ देखियौ ई जे छै ने उ लटकल, ई हमरा भेल जे अनार रस छियै, लेकिन आब जे छै से नया कलयुग के जमाना में आब कलयुग वाला फल आबै छै। हाँ अनारसे छियै, ठीक कहलियै अपने। लिअ जजमान। राखो राखो, अनारसे छियै। राखो। विध चलू करू। आब विध करू, चलू पकड़ू, कथी पकड़ू? फल पकड़ू ना। हाँ कहियो ओम ओम फल फल तेंगे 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 तेंगे। हाँ आब जे हम कहब कनिया के करऽ पड़तै ने अहाँके। आब अहाँ कुछ नहि करबै। कहियो न, आब कनिया कहथिन न, न, आ अपना पति के, अपना पति के पीठ पर से एना के फेरियो 3 बेर हाथ, एना के 3 बेर हाथ फेरियो एना के। हाँ, आब पहिले देखियौ। बार ई एना किया भेलै यौ पंडीजी यौ? जा देखियौ जे यौ, अहाँके बार बार कहै छी जे पत्रा में लिखल छै से हमसब करब नहि यौ, हमसब गलत नहि ने पढ़ा सकै छी। ओ ओ ओ तऽ पत्नी से अहाँ हमरा मरबबै छियै पीठी पर। जा जा देखियौ मरबोलो ने, ई जे अहाँ पति पत्नी मिल के जे पूजा पर बैठल छियै, एहिसँ प्रेम बढ़ै छै। ओहो। बुझि गेलियै? पुण्य होइ छै। प्रेम बढ़ै छै। हँ, ने? प्रेम बढ़ै छै, पुण्य होइ छै। धन तें छी बढ़ै छै। सरकार, तब तऽ बहुत सुन्दर। हँ। दुनू आदमी के जोड़ी ने लागत आब। हँ। अच्छा अच्छा अच्छा। चलू आब लिअ, डूबि लिअ। ओम ओम दुर्वाए दुर्वाए तेंगे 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 कहियो 10 10 आ कनिया के कऽ लिअ बस। कनिया के कऽ लिअ बस। हाँ, आब जे 10 ई जे छलै अहाँके से ई कथा के लास्ट वर्ड छलैया, बुझि गेलियै? मतलब का माने कथा के लास्टे छलै। लास्टे छलैया। आब कनिया के अहाँ कऽ लेबै अपना बस में, बुझि गेलियै? जी जी। तऽ तैं कहलहुँ जे कहियो 10 10 कनिया के कऽ लिअ बस। कनिया के कऽ लिअ बस। बस तेंगे तेंगे तेंगे। आब दक्षिणा में की हो ठाकुर, की केना हेतै? दक्षिणा दियौ ने जजमान। आब देखियौ दक्षिणा में आब एना हम नहि लै छियै दक्षिणा। नहि तऽ नहि लेबै तऽ फेर दुनू आदमी के गुजारा केना चलतै? तऽ दक्षिणा हमसब एना के हाथ में कोनो चीज नहि लै छियै। नहि, हाथ में दोसरे चीज लै छियै, लेकिन जहाँ तक मनी जे छै दक्षिणा में जेबिये में जाइ छै। जेबिये में नहि जाइ छै, हमसब लऽ लै छियै अथी पर, मोबाइले पर। मोबाइले पर लै छियै। हाँ, मोबाइले पर लै छियै। ये मोबाइल देखियौ तऽ कोठी कन्हा पर रखने छै, कोठी पर छलै लौ तऽ पंडीजी कहै छथिन मोबाइले सिस्टम चलै छै आब पैसा के, तऽ मोबाइले से भेज दै छियै। आनि देलू। लौ लौ। हाँ। हाँ चलू बैठू बैठू आब। सरकार। हाँ। आब आब रुकू ने, पहिले दरब तऽ बाद में लेब, पहिले और कुछ दक्षिणा लेबै ने यौ सरकार? हाँ, नहि नहि। हाँ, जे हमरा सबके अखनी चले है सएह लेब। की लेबै हाँ, अपने? चलू कहियो बकरी। बकरी। कहियो बकरी के बच्चा। बकरी के बच्चा। बकरी के बाप। बकरी के बाप। बकरी के टोटो। बकरी के टोटो। जा देखियौ जे दक्षिणा लेबै से अहाँके कहऽ पड़त ने यौ। बकरी के टूटू केहने आ छै यौ? सेहो हम अहाँके बता दै छी ने। कहियो गाय। गाय। गाय के बच्चा। गाय के बच्चा। गाय के बाप। गाय के बाप। कहियो भैंस। भैंस। भैंस के बच्चा। भैंस के बच्चा। भैंस के बाप। अरे बाप। आ, भैंसियो के बाबू होइ छै भैंस ने के यौ? बाप। बाप, नहि हाँ, तऽ। भैंस के बाप। कहियो भैंस के बाप। भैंस के बाप। आ संग में कनिया। संग में कनिया। समर्पयामी। तेंगे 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 राखू दियौ। हेलो पंडित जी, हेलो, सब कुछ तऽ अहाँ दान में लैए लेलहुँ आ संगे संगे कनियो के दान हम मांगि रहल छियै। जा केना देखियौ। हेतै यौ? आइयो ठाकुर एकटा बात कहू तऽ, जब कनिये लऽ लेबै तऽ हम केना रहबै? नहि तऽ हमर बूढ़ा जे रहथिन ने जे पूजा कराथिन, जे विध हाँ। होइ छै से तऽ अहाँ देबै ने यौ। हाँ, तऽ हमर बूढ़ा जे रहथिन, विध वाला सामान दियौ ने अहाँ। तऽ ओ जाइत कला में हमरा ई सिखा देने रहथिन, कहने रहथिन जे जखनी दक्षिणा के समय अबै, सब कुछ जे भऽ जाय तऽ जजमानी के जरूर अहाँ मांगि लेब। ताहि दुआरे हम कहलहुँ अहाँके जे हम मांगि लेलहुँ जजमान अहींके, कनिया अहींके छी, हम लऽ नहि जायब, लेकिन हम मांगि लेलहुँ हेँ जे अहाँके तेंगे तेंगे। हाँ, आब दरब निकालू, हमरा स्कैनर पर से दरब भेजू, किया तऽ हम दक्षिणा नहि लग रास्ता पर कोइ छीन ले। हाँ। ताहि लग हम पैसा तैसा नहि लऽ कऽ जाइ छियै। युग जमाना खराब छै हाँ, यौ। युग जमाना खराब छै। ताहि लऽ कऽ। हाँ, बुझि गेलियै, भेज दियौ। आँय, की यै? कते मांगै छथिन? हाँ भैया दे दिए, देखै छियै। है, तऽ आइ काल्हि ई 500 रुपैआ के देलकै। 500 रुपैआ में ठाकुर क्यों अहाँ कहियौ ने यौ। यौ ओ जजमान। ठाकुर। हाँ यौ। पंडीजी के सुझै छथि कम, 1000 रुपया देलहुँ, या देखियौ। तऽ 1000 पंडीजी के दऽ देलियै? दुनू के हाथ की हम नहि नहि तऽ ठाकुर अपन अहाँ लऽ लिअ, ई 1000 रुपया हमर भेल। यौ ई गड़बड़ा जात। आब अहाँ दुनू फरियाउ। नहि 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 तऽ तऽ तब आब अहाँ हुनका तऽ हम मोबाइल पर विसर्जन भेज करबे नहि देलियै। करबनि, तब विसर्जन करबे नहि करबनि। अहाँ ठाकुर के अलग से दऽ दियौ। मेहरबानी धोखा। अहाँ ठाकुर के दऽ दियौ। पंडितवा केना करै छी हमरा? नहि, यहाँ अहाँ- ठाकुर पंडित मिलले नहि नहि, अहाँ अपन ठाकुर के अलग से दऽ दियौ। ठाकुर पंडित माथा खोपड़ी हमर खा गेल यौ। अहाँ ठाकुर के, ठाकुर स्कैनर पर नहि ने लै छियै अहाँ? नहि, हमरा मोबाइल पर नहि आबै छै। हँ तऽ से अहाँ गछि लियौ अपन कैसे पैसा। चाही? हाँ, कैश। अच्छा ठीक छै, भऽ जेतै, नहि कोनो बात। भऽ गेलै? अपने के 1000 भऽ गेलै सरकार। अच्छा चलू, आब भऽ गेलै जे ने? छै से- हँ चलू, आब आरती पहिले भऽ जा। हँ हँ, जे जे हम कहै छी से कहियौ। कर्पूर कर्पूर गौरम गौरम करुणा करुणा अवतारम अवतारम आ कन्या कन्या माय के माय के लऽ गेल लऽ गेल सियाराम। श्याराम अरे बा। जा तऽ ई आरती छियै, आरती छियै, आरती कहै छियै। आरतियो में सियारामो लऽ जेतै कन्या माय के यौ? सियाराम नहि लऽ जाइ छै। सियार के नाम सुनने छियै? हँ, सुनने छी। सियाराम सियाराम से कहलहुँ। ओहो। ताहि दुआरे कहलहुँ, कहियो कर्पूर कर्पूर गौरम गौरम करुणा करुणा अवतारम अवतारम आ कन्या कन्या माय के माय के लऽ गेल लऽ गेल सियाराम। सियाराम। आ तेंगे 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 तेंगे। हाँ ठाकुर। हँ। आब चलू बैठू, आब हिनका सबके विसर्जन करा दै छी। करबियै विसर्जन? हँ, करा दियौ। आइयो तऽ ई एतबे जे चौरे पर रखल, ई तऽ हमर देखते पंडित आइ तऽ कहते कि तऽ एके भैया यो खिचड़ियो नहि हेतै एकर यौ। की करबै? आँय? यजमान कनि छथिन गरीब दुखिया। अयो गरीब के दुखिया के बात नहि छै सरकार, हम छी बहरबैया लोक, हमरा तऽ ये तऽ हम तऽ हँ नगद में अहाँ जे कहलियै से हम तऽ दऽ देलहुँ। अभी ऑन अनाज में के छै घर पर महिला के होइ छै ओ जे आयल। ठीक छै, चलू कोनो बात नहि छै, चलू आब विसर्जन अच्छा करा दिअ। पंडित जी कऽ टाका दियौ, टाका की में तऽ करबै? अहाँके कोई अच्छा। एतेक दैतो नहि हेता। दोसरो जजमान लग जाय पड़त। अच्छा चलू, आब विसर्जन करा दिए। हँ, करा दियौ। चलू लिअ जल लिअ। ओम ओम जल पवित्राय जल पवित्राय भ्यो नमः भ्यो नमः तेंगे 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 तेंगे। चलू आब कन्या के कहियो हाथ बढ़बै लए कन्या के। आब अहाँ ई हाँ, ई ना निकालू कहियो ने ये। ई निकालू, आब मोबाइल राखू। अपने ने निकालबै सरकार। हाँ चलो, हाँ कन्या के हाथ पकड़ू। हाँ कन्या के हाथ पकड़ के एना के दुनू आदमी जोड़ू। हाँ कहियो जे जे हम कहै छी से कहियो, कहियो। ओम ओम सत्यनारायण सत्यनारायण भगवान भगवान पूजन पूजन संतुष्टि संतुष्टि मनोकामना मनोकामना पूरन पूरन तेंगे तेंगे तेंगे। हाँ, चलो आप भगवान के गोर लाग लियो, आप पंडित जी के गोर लागू, ठाकुर के गोर लागू, उठ के गोर लागू। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। हँ, गोर लागू सरिया के आशीर्वाद दै छी दुनू प्राणी के। चलो सोहागवती बाबा, सोहागवती बाबा। खूब घरवाला के मारू।